हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हमरा लोकनि एहि बातके जानैत छी, एहि बातक मनन कऽ रहल छी, एहि बातक विषयमे सिखबाके प्रयास कऽ रहल छी। बहुत दिन भऽ गेल हमरा सब परमेश्वरक वचनक सीख रहल छी विधिवत रूपसँ। एहि अध्ययन क्रममे हमरा लोकनि एहि बातक सीखब पौलुसके महान शिक्षा की रहै, परमेश्वर की चाहैत छथि अहाँके जिंदगीसँ, हमरा जिंदगीसँ। एहि बातक प्रमाण स्वयं पहिने संत पौलुस देलखिन आ अपन जिंदगीके एहि तरह घुमा देलखिन कि जेना हमरा सब घूमि कऽ हुनके जकाँ भऽ जइयन। यह थिक परमेश्वरके हार्दिक इच्छा। परमेश्वर चाहैत छथि कि जेना संत पौलुस घुरि गेलाह हुनका दिस, हमरो सब हुनके दिस वही तरह घुमि जइयन। जहन अहाँ बा हम परमेश्वरक दिस घुमि जेबै तहन एहि बातक खूब नीति रीतिसँ सीख सकै छी। यहाँ नीक रीतिसँ मतलब इएह भेलै कि परमेश्वर अहाँसँ की चाहैत छथिन, हमरासँ की चाहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि इफिसियो पोथी आ तकर 4 अध्याय आ तकर 1 पदसँ लऽ कऽ 7 पदमे हमरा लोकनि एहि बातक सीखै छी कि गलातियोके हुनका सबके लेल ओ की शिक्षा देबऽ चाहै छथिन। इफिसियोके विषयमे हमरा लोकनि पछिला अध्ययनमे सीखने छलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सबके सीखब कि गलातियोके विश्वासीके संत पौलुस की सिखाबऽ चाहैत छथि। सबसँ बेसी जे महत्वपूर्ण बात अछि ओ ई थिक कि परमेश्वर अहाँके की सिखाबऽ चाहैत छथि, हमरा की सिखाबऽ चाहैत छथि। बहुत बेर जब जिंदगीमे दुख तकलीफ आबि जाइत अछि, बीमारी चलि आबैत अछि, तऽ हमरा सब घबरा जाइ छी आ देखै छी कि आब तऽ केओ सहारा देबऽवला नहि छथिन, आब हम कतऽ जाउँ, केकरा लग जाउँ, हमरा सहारा के करत, हमरा आसरा केकरा दिस अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमर सुननिहार, अर्थात परमेश्वरक वचनक सुननिहार, हम अहाँसँ एकेटा विनती करब, एकेटा गप कहब, एकेटा बात कहब, एकेटा भेदक बात कहब। ओ भेदक गप यह थिक कि जँ अहाँ वास्तविक हृदयसँ, हृदयके सच्चाइसँ जँ अहाँ सत्यके आत्माके खोजबीन कऽ रहल छी तऽ सत्यक आत्मा कहियो अहाँके एम्हर उम्हर नहि करत आर सदिखिन अहाँ सत्यक आत्मामे बनल रहब। परमेश्वर चाहैत छथिन कि यह तऽ खोजबीन अहाँ करू, अखन तक किएक नहि कयलहुँ हेँ। हमरा सब बहुत बेर एहि खोजबीनमे लागल रहै छी, एहि खोजबीनके देखैत रहै छी और एहि खोजबीनमे रहिकऽ परमेश्वर पिताके महान महिमाके अहाँ कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जानैत छी कि प्रभुके महान दास संत पौलुस अहाँके की सिखाबै छथि। संत पौलुस चाहैत छथिन कि अहाँ सीख जाउ कि अहाँ कोना के लोकक भलाई कऽ सकलहुँ हेँ, सहायता कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जानैत छी कि संत पौलुस सब ठाम सब कलीसियासँ उघारी कऽ कऽ, अर्थात उघा उघा कऽ पाइ कौड़ी आर जतेक आर जरूरतक सामान रहनि तकरा उघाबैत रहथि आ तकरा आनि कऽ ओ यरूशलेमके कलीसियाके दऽ दैत रहथि, जाहिसँ हुनका सब गोटेके सहायता भेटनि। यह काज हमरो सबके करबाक अछि। मान लियौ कोनो कारणे कोनो कलीसिया कमजोर भऽ गेल अछि तऽ हमर दायित्व अछि, अहाँके दायित्व अछि कि ओहि कलीसियाके हमरा लोकनि मजबूत करी। बहुत लोग ई सोचै छथि कि यौ हम तऽ ओहि कलीसियाके सदस्य नहि थिकहुँ हेँ, हमरा तऽ ओतऽ कोनो जरूरते नहि अछि, तऽ हम हुनक सहायता किएक करबनि। अहाँके जरूरत अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि आब जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथि आ झुण्ड बना नेने छथि, तऽ सब झुण्डके एक दोसरासँ मदद करबाक जरूरत अछि। एहि बातके संत पौलुस बहुत नीक रीतिसँ कुरिन्थियोके कलीसियाके समझाबै छथिन। ओ कहै छथिन कि मान लियौ जहाँ अहाँके देही अछि, एक देहीके बहुत अंग अछि, हाथ अछि, पैर अछि, आँख अछि, मुँह अछि, दाँत अछि, माथा अछि। एकर मतलब इएह भेलै कि सब तऽ एके देहीके अंग थिकहुँ हेँ। मान लियौ अहाँके देहीके कोनो अंग जँ कमजोर बनि जायत, कमजोर पड़ि जायत, तऽ की अहाँके देही स्वस्थ रहत? की अहाँ स्वयंके स्वस्थ बुझबै? मान लियौ अहाँके हाथमे बहुत दर्द अइ, तऽ की अहाँ स्वयंके स्वस्थ बाजि सकलहुँ हेँ? ओकर बात छोड़ि दियौ, मान लियौ अहाँके अङ्गुरी जे पैरक अछि तकरेमे बहुत दर्द भऽ गेल अछि, तऽ की ओहि दर्दक कारणे कहबै कि नहि हम स्वस्थ छी? अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ। अहाँ जरूर कहबै, अहाँके मुखसँ अपने आप निकलि जायत कि यौ की कहूँ, बहुत दिनसँ अङ्गुरीमे दर्द अछि, अखन तक ठीक नहि भऽ रहल अछि, तकरा लेल अहाँ प्रार्थना करू। इएह थिक आनो कलिसियाके मदद करबाके मुख्य उद्देश्य बा मुख्य भेद। परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह अपन जिनगीसँ एहि बातक हमरा सब गोटेके सिखौलखिन। एहि बातक संत पौलुस सीख गेलखिन आ संत पौलुस एहि बातक सीख कऽ हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि एहि तरहक आत्मा हमरो सबके रखबाक चाही। कोनो कलिसियाके लोक किएक नहि रहथि, जँ ओ तकलीफमे छथि, जँ ओ पीड़ामे छथि, जँ ओ परेशानीमे छथि आ अहाँ तक अर्थात अहाँके दिस ताकि रहल छथि, तऽ अहाँ जरूर हुनक सहायता करियौ। ई नहि कहियौ कि नहि हम सहायता नहि करब, ई बात अहाँ नहि बाजियौ। जँ अहाँ एहि बातक बाजैत छी तकर मतलब इएह भेलैक कि परमेश्वरके पवित्र आज्ञा जे अहाँके जिनगीमे अछि तकर अहाँ उल्लङ्घन कऽ रहलहुँ हेँ। कोनो बातक उल्लङ्घन नहि करियौ। परमेश्वर चाहैत छथि कि सभटा आज्ञाके अहाँ लागू करू। पवित्र पोथी बाइबिलमे बताओल गेल अछि कि एहन कोनो आज्ञा नहि अछि जाहि बातक अहाँ अपन जिनगीमे लागू नहि कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर एहन कोनो कठिन आज्ञा नहि देने छथि जाहि आज्ञाके अहाँ अपन जिनगीसँ पूरा नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँ पूरा कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक सभटा आज्ञा सरल अछि। आब तऽ अहाँ एहि बातक बुझि गेलहुँ हेँ। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लऽ रहल छी आ आशा राखैत छी कि प्रभु यीशु मसीह कृपा अहाँके जिनगीमे बनल रहै।